यौ ठीक से आँच लगाओ। लगा रहल छी। अरे लगा रहल छी। बाप रे बाप, हमर जोरू पहलवान। अरे एकरा चोली में लगै 3 मीटर कपड़ा। बाप रे बाप, हमर जोरू पहलवान। अरे बाप रे बाप, हमर जोरू पहलवान। अरे रिक्शा पर बैठे छै खूबे पसैर कऽ, टांग पर बैठबै है हमरा पकड़ि कऽ। आ रिक्शा पर लगौ हमे तिनका सामान। यारो बाप रौ बाप, हमर जोरू पहलवान। अरो बाप रौ बाप, हमर जोरू पहलवान। अहींके तारीफ कऽ रहली। हाँ। हँ। हम सुनै छी अहाँके तारीफ। बुझली? भेल कनिया मछली बनायल? नहि, बनबै छियै माँ, जल्दी अरे करू। कतनो पूजा पाठ करबै तऽ यहाँ सन के घरवाली नसीब नहीं होतै। अच्छा। बुझली कि नहीं? अहाँ में जे है व्यवहार कूट कूट के भरल है, बुद्धि से यहाँ जल जल कर रहली हँ। रे ढोरबा। हाँ, तारीफ करे। अरे, हैं। एक दिन अहाँ मछली मारे जइहे ने तऽ अपना बाप के नीने जइहे संग में आ कहिया देखो ई मछली होइ छै, ने तऽ ई बेंगे आनि आनि के एक दिन हमरा खिलका, तोरो आर के कहियो खिला देतो कचरी सब। के उ चुन चिन्हतै मछली के तब ना। आँय, देखै छी कहाँ कतऽ से चारि गो पीस वाला उठा के लऽ एली हँ। दूर भऽ गेलै हन आ नाक लऽ लागल एली छै। एक पीस वाला मछली। अरे ढोरबा। हैं। अरे तू की करे छी? ओतऽ घुसल छी? सहयोग कऽ रहलियै हन अपना घरवाली के। पारी भूखले एक भोर से, देखली तू ओकरा जाके? बाड़ी के हम की करबै? की करबी? कुट्टी मिला देती न रौ। नहि, हमरा मारि बैठैया पारी, हम नहि जेबा। जाउ ने, अपने से देखियौ। पारी पहिने। हफा है। हम जेबै तऽ ई आँच बुता जेतै। बुता जेतै, हम सम्हारि लै छियै। जाउ अहाँ, देखियौ गो, पारी भूखले छै तऽ हम रोटी मौकी तोरा बुते नहि सम्हारतौ। आ सुनू ने, ई छोटका रोटी में अहाँ सब कोई खा लेम आ ई बड़का रोटी जे छै से हम खेबै अकेले। कोई नहीं हल्ला करम तखै। कथी? आँ? आइ।